गया जुहरी? अभी तक से घर में नहीं आया। आज आएगा तो बहुत मार खाएगा। कोई काम धाम नहीं है, खाली जुआ खेल करते रहता है, दारू मोद ये सब नहीं, पीते किया रहता है। भोरे भोरे टाइम खाली नहीं पर। सुबह सुबह खाना उठ के- बनैलही? सुबह सुबह उठ के तो 500 रुपये या 50 रुपये लेके गए तो क्या किए? काम छलै समझली आ तो तू मारने टाइम के लिए नहीं उठ जाओ, खाली टा टा मैं टा टा नहीं कर रही हूँ बिना देख बात मंगिया, के। ज्यादा हमरा गुस्सा मत दिनो, कह दै छियो। मैं तुम्हें गुस्सा नहीं दिला रही हूँ। तू झाड़ू ये बाहरे कर छी कि तू हमरा गरियाबे छी? पहले ई तऽ ये बतो। कर को ना कोई फायदा नहीं है, ना ही गाली देने का, ना ही मारने का, कोई असर ही नहीं होता उसे। ये बताओ तो 50 रुपये लेके गए तो क्या किया? 50 रुपया के काम छलै, समझ क्या काम थी? तोरा खाली कथी एकेटा काम के सुझाय दे हवा? हाँ, एक ही काम तो आता है हमरा तुम्हें, बस बात खाना पीना और घूमना, बस यही दोनों करने आता है और कुछ तो करने नहीं आता है तुम्हें। तऽ कथी मौगी जाए घूमेला कि मर्दावे न जाए है घूमेला? मर्दावा ही घूमने के लिए जाता है, लेकिन काम धाम नहीं है क्या? देख मगिया, दादा हमरा अम्मा माई के खिस्सा मत सुना। अम्मा खाना खाना बनल ही कि नहीं बनल? नहीं बनाया वो खाना। तुम्हें दिया था 50 रुपये सब्जी लाने के लिए कि क्या करने के लिए? मुँह थोड़ देबो, कह दै छौ। खाना बनल ही कि नहीं बनल? तो ऐसे कैसे मुंह छोड़ देगा? बिना बात के लिए मुंह छोड़ देगा? मैं पूछ रही हूँ कि हमरा 50 रुपये लेके गए काम तो से क्या जाके किया? हम सब्जी खाना- लाने के लिए तुम्हें दिए थे पैसे कि क्या खाने के लिए तुम्हें पैसे दिए थे, ये बताओ। मार खेबी? खेबी मार? यानी सब्जी के लिए पूछ रहे हो तो तुम मुझे मार दोगे? हाँ? हम कुछो नहीं जानै छी। नहीं खाना बनै छी ने? नहीं बने। हमरा जाए के अभी जल्दी। हाँ, तो हमें क्या पता? जाने का है तो जाओ, जहाँ जाने का मन कर रहा है वहाँ जाओ। तो हमेशा बाहर ही घूमो, बस यही करो और कुछ मत करो। काम धाम तो है नहीं तुम्हारे पास। केकरा ला दिन केकरा भर- ला हम काम करब? हम केकरा ला? केकरा झाड़ू से पीट देंगे हम अभी। ज्यादा झाड़ू के केकरा से धमकी नहीं केकरा दे। से नहीं करो हमारे पास, ठीक है ना? हमारे पास कोई बहस मत करना। चल, खाना मुझे नहीं बना बहस नहीं चाहिए। हमरा 500 रुपया के नहीं है हमारे पास 500 रुपये। गुलामी करके तू 500 रुपये कहाँ से चोरी करके? काम है 500 नहीं है मेरे पास। देबी कि नहीं 500 रुपया? नहीं दे रही मैं। थोड़ देबो हम 500। छोड़ के दिखा, झाड़ू से पीटे लंबा चौड़ा कर देंगे हम अभी। ला। तो कह के ले। पैसा लेके आबै झाड़ू छी। से हम पीटे। तू नहीं देबी? नहीं देना है पैसे। कहाँ रखने छी हमरा मालूम नहीं है। मालूम है चाहे कुछ हो, लेकिन तू काम कर, हम पैसे नहीं पैसा लेगा। लेके आबै तो छी। ऐसे कैसे फेर पैसा जेबो। लेके जाएगा? ऐसे कैसे पैसा लेके जाएगा तू? हमरा हाथ लग मानी पैसा नहीं ले देबी? नहीं। देखै छौ कि हाथ लगै छै। कि हम हाथ लगाएगा? हाँ, हम लगाएगा और कौन लगाएगा? मैं ही लगाऊंगी तुम्हें। ज्यादा कह दै छौ घर वाला पे हाथ हाथ उठा नहीं कर करै छियौ। ओए मत, पैसा हमरा लै दे। तो पैसा कर लो, कर लो तो तुम्हें, कर लो तुम्हें। अच्छा, पैसा लै दे हमरा। कर लो, पैसा लोगे तो क्यों लोगे पैसा? बाप दे दो कमा के। हाँ, बाप दे, हाँ। हाँ, बाप ही दिया। हाँ? बाप ही दिया, बाप ही दिया, बाप ही दिया। नूनो जोड़े हो बाप। उठा, नून नून नहीं तो क्या, सब देख। जोड़ के देता है पापा। अगर हम मारे लगबो ना तऽ बाप दादा याद करवा देबो, समझली? निकलो घर से, तुम्हें घर में एक सेकेंड के भी नहीं टिकने नहीं दूंगी तुम्हें। बाप बना दे। बहुत हो गया। बाप बना दे। हाँ, बाप ही बना दिया तो ध्यान तुम्हारे मानो घर कि में हमरे क्यों बाप आते के कमाई पर खाए छै पिए छै। तो तुम्हारे शादी करके तुम लाए तो कि मेरा बाप देगा तुम्हें घर उठा के? तोरा खाना के दिक्कत होय? हाँ, सब हाँ? चीज का दिक्कत होता है, सब चीज का है। दिक्कत होता है। गांव समाज में लोग क्या बोलते रहते हैं कि पति आवारागर्दी करते रहता है, बीवी पता नहीं अच्छा। कहाँ से क्या करके लेके बोल। आता है। मंगिया बोल। बोल माने मुझे तोरा बोल। पड़ोसी तोरा रखे हो? पड़ोसी नहीं रखा तो पड़ोसी तो गाँव में तो रहे ना, गाँव में तो रहे ना। तू हमरा घर वाला पे हाथ उठे, घर वाला पे? घर वाला हाथ नहीं उठे। हाँ? खबर बहुत देख ले, बहुत देख ले। तू हमरा पैसा देबी कि नहीं देबी? नहीं तऽ नहीं, नहीं तोरा देना बेच पैसे। देबो हम। नहीं देना, निकल घर से तू। कर दे। घर से निकल, निकल, एक रुपया नहीं देंगे हम कुछ हम भी अभी नहीं देंगे। जरूरी काम में देबी कि नहीं देबी? बहुत बोलता है तू। नहीं तऽ तोरा नहीं रखबो मुखिया। हाँ, नहीं रखियो। हम प्यार से बोले छो। हम तुम्हारा प्यार वार की बातें नहीं पैसा समझते। दे दे हम। तू प्यार से ना समझाओ तो बेहतर होगा। मुझे तुम्हारी एक भी बात नहीं सुना। मुझे पैसे नहीं है मेरे पास। जहर खाने के मुंह लिए कान फुचका जहर देबो खाने के लिए तोरा। पैसे चाहिए तो बोलो ना, जहर खाने के लिए दे देती हूँ। किस चीज़ के लिए तुम्हें पैसे चाहिए? नहीं किस चीज़ के लिए माने चाहिए? नहीं देबी? नहीं देना है पैसे। बहुत तोरा हो गयो, बहुत हो गयो, बहुत हो गयो, बहुत हो गयो। तू पैसा नहीं देबी? हाँ, पैसा नहीं देबी? पैसा नहीं देबी? मार तो मार। टूटी चाट देंगे हम, टूटी आबे चाट छी हम तोरा राइते में जाओ तोरा तो। बता। भागो यहाँ से, नहीं तो झाड़ू लेके पीट देंगे। सब हम निकलो जल्दी यहाँ से। निकाल देबो। आबे आ रहा हूँ तोरा हाँ। मुंह जाओ कान तुम, ठप जाओ कर तुम, देबो, आ जाओ। रहा हूँ। जाओ।